आइ गङ्गा माताके चर्चा करब। गङ्गाके विषयमे ककरोसँ छिपल अछि, एतेक पवित्र नदी अछि गङ्गा जकरा विषयमे कतबो चर्चा करी, लेकिन जखन बनारसमे जाइ छी तऽ एकटा अद्भुत घटना भेटैत अछि। गङ्गा उल्टा बहै छै। आइ उल्टा की भेलै? तऽ आजुक रिपोर्टमे हमसब उल्टा गङ्गासँ जुड़ल प्रसङ्ग सुनबै छी। ई गङ्गा नदी अछि हिन्दू सभक लेल सबसँ पवित्र नदी। एकर पानि लोक अपन अपन गेलन डिब्बामे ओतऽसँ अनैत अछि गङ्गा नदीसँ, वर्षो घरमे रखैत अछि। कोनो बढ़िआँ काज केलक तऽ ओहिठाम गङ्गाके पानि छिटैए, तखने पवित्र मानल जाइत अछि। फेर बनारस जँ गेलहुँ तऽ गङ्गा नदीमे जँ डुबकी नहि लगा सकलहुँ तऽ बनारसक यात्रा सफल नहि होइत अछि। हँ, इएह गङ्गा नदीके चर्चा करै छी। ई गङ्गा नदी दक्षिणसँ उत्तर दिस बहैत अछि, मुदा जखन काशीमे प्रवेश करैत अछि तऽ एकर बहाव धनुषक आकार भऽ जाइत अछि, जाहि कारणे गङ्गा दक्षिणसँ पूरब दिस मुड़ि जाइत अछि, एकर बाद पूर्वोत्तर दिस। एहन स्थानक घुमावदार होबऽके कारण, जाहि कारण 1.5 किलोमीटर दूरीमे भँवर बनि जाइत अछि आ मणिकर्णिकासँ तुलसी घाट धरि देवी गङ्गा उल्टा बहैत छथि। मणिकर्णिका घाटसँ तुलसी घाट धरि गङ्गा उल्टा बहैत अछि। ई दुनू घाटक बीचक दूरी 1.5 किलोमीटर अछि आ एहि दूरीमे करीब 45 टा घाट पड़ैत अछि। उल्टा गङ्गा बहऽके पाछू धार्मिक आ भौगोलिक दुनू कारण अछि। पहिने धार्मिक कारणपर बात करै छी। मत्स्य पुराणक अनुसार स्वर्गसँ जखन धरती पर गङ्गा उतरल छलीह तऽ बहाव बहुत तेज छल आ बनारसक घाट पर तपस्या कऽ रहल भगवान दत्तात्रेयक आसन आ कमण्डल 1.5 किलोमीटर धरि आगाँ बहि गेल छल, जकरा फिरता आनऽ लेल गङ्गा फेरसँ घुरल छलीह आ हुनकर ओ सामान लौटौने छलीह आ हुनकासँ क्षमा मङ्गने छलीह। तहिएसँ गङ्गा नदी 1.5 किलोमीटर धरि उल्टा बहैत अछि आ फेर सामान्य भऽ जाइत अछि।